ओरे मंगला की रे जंगला, ओरे मंगला की रे जंगला। हम है शहर के शहर भाता, हम है शहर के शहर भाता, गांव से है हमको कम नाता। ओरे जंगला की रे मंगला, ओरे जंगला की रे मंगला। गाम के छे नाम शहर बदनाम, बाते बात पर होइया चक्का जाम। ओरे मंगला की रे जंगला, अरे ओरे मंगला की रे जंगला, ओरे मंगला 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 की रे जंगला, जंगला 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 ओरे मंगला। दोस्त छियौ दोस्त। आहा हा हा दोस्त, आओ आओ आओ, बैसू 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 बैसू। की हाल चाल छै? ठीक छै। आर की सब भऽ रहल अछि? दोस्त की कहू, यौ एखने भोजन कऽ कऽ उठलहुँ हेँ। आहा बुझलहुँ, हाथ धो कऽ पानि पीब कऽ बचिते छी, आबि गेलहुँ। यौ दोस्त की कहू, यौ भोजन में ततेक नहि प्रकार रहै छै से भोजनो करे में समय लागि जाइए। हमर जे श्रीमती जी छथिन से की कहू, यौ 5 प्रकारक तरुआ आ 8 प्रकारक जे छै से तरकारी। एतबे नहि यौ, जहन हम खाय लए बैसै छियै तऽ सैतल भात पर जे छै एक पाव घी उझेल दै छथिन। से तऽ अहाँ ठीके कहै छी दोस्त। एकटा बात तऽ मानैए पड़त, भौजी अहाँके मानै बड छथि। सुनलहुँ, थारी में जे खिचड़ चोखा छोड़लहुँ हैं से एतऽ केओ खवास नहीं बैसल है, बुझलहुँ? एकटा बात बुझलियै दोस्त की? हेलो, काल्हि हम जे छै से हाट गेल रही, बुझलहुँ? ओतऽ जे छै अहाँके 15 किलो के देखलियै छह छह करैत रहू। हमरा तऽ अहाँ बुझिते छी, तौला लेलियै पूरा 15 किलो। 15 किलो तौला लेलियै हम अहाँके। सुनै छी? हाँ। बौआ जिद केने अछि जे माछ खायब, कनि आनि दियौ हाटसँ। 5 महीनासँ ऊपर भऽ गेलै माछ खेला। अंदर से लुमुर लुमुर बाजि रहल छी, चुपचाप नहि अपन काज कयल हैया की? चुपचाप बैसू। यौ मुखिया जी के जे छै से आदमी पठौने रहै। मुखिया जी? हुनका कुछ जे छै से पाइक आवश्यकता छै। आदमियो तेहन बेवकूफ छलैया, बुझलियै की? ओकरा पुछलियै रे कतेक पाइ के आवश्यकता छौ, कुछ बजबे नहि करे। तहन अपने मने ओकरा जे निकालि कऽ जे छै से 50,000 टका दऽ देलियै। 50,000? बड नीक काज केलहुँ दोस्त, बड नीक काज केलहुँ। बेटीक बियाह छनि ने, ताहि बेगरता पड़ल हेतनि, नहि तऽ हुनका कोन पाइ के कमी। हे सुनै छी? हाँ हाँ सुनै छी, कहू खंखार वाला गप। काल्हि मुखिया जी आदमी पटेने छला, 5 साल पहिले जे 500 टका लेने छलियनि हेँ से घुरा दियौन, नहि तऽ नीक बात नहि हैत। गे अकील के दुश्मन, गे सबटा हिसाब एखने लऽ लेबै की? अरे हाँ, बैताल कहीं के नहीं तन रे। छोड़ू दोस्त छोड़ू, अहाँ मोन नहीं छोट करू, अहाँ क्या तमसाइ छी? की तमसाब हम यौ? मुखिया जी हमरा की बुझै छथि? हमरा ओ चिल्ला है नहि, यौ हमर दिन जे छै से एसपी संगे। साँझ मजिस्ट्रेट सने आ राति जे छै से एमएलए एमपी सने घुमैया। ओ की बुझता हमरा? अच्छा दोस्त, आब हम चलै छी। बैसो बैसो बैसो, कनी काल आर बैसो। अयो दोस्त, आब एकटा अहाँ जे छै से काल्हिए के घटना लऽ लियौ। सुनाउ। काल्हि की भेलै अहाँके? गेलियै ने अहाँके हम एसपी साहब के भेंट करै लए। एसपी साहब के? हाँ, दरबार लग जे छै पुलिस वाला ठाढ़ रहे गेट पर, नहि जा देलक। तेहन थापर मारलियै 5 मिनट ला बेहोश भऽ गेल। तब जे छै से एसपीओ साहब आबिए गेलखिन, नौकरिए से निकालि देलखिन ओहि पुलिस वाला के। बाप रौ बाप, एतेक रुआब अछि अहाँके? ए ए हमर रुआब की अछि से के जाना गेलैया? सुनै छी? हाँ सुनै छी। अरे किया रह रह के वायु उखड़ैया? हे एसपी साहब आयल छथि, खोजै छथि अहाँके। की भेल दोस्त? दोषियो की भेल? दोषियो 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 दोषियो, आब नहीं बाँचब यो दोषियो। यो हमर सबके गप सुन लेले हाथियो दोषियो दोषियो। की भेल? दोषियो हमरा बचा लियो यो दोषियो, यो दोषियो हमरा मार दे दियो दोषियो, यो दोषियो हम नहीं बाँचब आबियो, यो आके भौजी विधवा भऽ जेती यो दोस्त। किछु नहि हैत, किछु नहि हैत, धीरज राखू, धीरज राखू। यो आबो कहै छी धीरज धरे ला यो, यो हमरा बड मारि मारत पकड़ि के यो, यो ततारि देत मारि तऽ मारि दियौ। यो दोस्त दोस्त एहन काज करै छी, अपना सब भागि जाइ छी। अहाँ कहबै कि झगड़ा नहि छै घर में? किया अहाँके चिन्है नहि छथि की? हमरा ओ केतना चिन्ता यो, हमरा ओ देखनो नहि छथि तऽ। तखने अहाँ कहने छलहुँ अहाँके चिन्है छथि। छोड़ू जे कहने छलहुँ छोड़ू, आब एखन हमरा की कहै छी? हमरा बचा लिअ नहि तऽ हमरा ओ मारि देतियो। किछु नहि हेतै, किछु नहि हेतै, चल किछु नहि हेतै, किछु नहि हेतै। हे गप्पी शिरोमणि, नहि अहाँ मरब आ नहि हम विधवा होयब। अहाँ जे एसपी साहब बुझै छियै से नहि छथि, ई हमर नैहर के रामप्रीत काका के बेटा छथि, जिनकर नामे छनि एसपी साहेब, बुझलियै? ओरे मंगला की रे जंगला, ओरे मंगला की रे जंगला, हम है शहर के शहर भाता, हम है शहर के शहर भाता, गाम से है हमको कम नाता। ओरे जंगला की रे मंगला, ओरे जंगला की रे मंगला।